आशक इजोत में अहाँ के स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन क सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत क रहल छी। कृपया क क देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरैक। हे परमेश्वर, हे यीशु राजा, विनती हमर स्वीकार करू। हे परमेश्वर, हे यीशु राजा, विनती हमर स्वीकार करू। आदि में बचन छलौं, बचनक संग छलौं। आदि में बचन छलौं, बचनक संग छलौं। बचन से सब किछ आही बनेलौं, बचन से हमरा उद्धार करू। हे परमेश्वर, हे यीशु राजा, विनती हमर स्वीकार करू। हे परमेश्वर। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम से कऽ रहल छी। हमरा सब पुनः आर एक बार परमेश्वर के पवित्र वचन के अध्ययन करबाक हेतु उपस्थित भेलहुँ हैं। आजुक दिन हमरा सब आमोसा के पोथी के प्रथम अध्याय के अध्ययन करबाक लेल उपस्थित छी। तहन हमरा संगे पोथी खोल के राखियौक आ परमेश्वर के पवित्र वचन सँ स्वयं के तृप्त करैत रहियौक। परमेश्वरक समाद लऽ कऽ आयल आमोस एकटा निडर भविष्यवक्ता छलाह। आमोस मात्र अपने काल में नहि, मुदा एखनो ओ अनजान भविष्यवक्ताक रूप में जानल जाइत छथि। आमोस पवित्र बाइबिलक के कालक के भविष्यवक्ता होशेक समकालीन छलाह आ ई दुनू समकालीन रहथि। ई हमर विश्वास अछि जे ई दुनू एक दोसर गोटे के बड़ निकट सँ जानैत छलाह। होशेक समाद परमेश्वरक प्रेमक ऊपर आधारित रहनि, मुदा परमेश्वरक प्रेम लोकक न्याय सेहो करैत रहैक। आमोस निकटता और पवित्रताक ऊपर जोर दऽ रहल छलाह। ई तऽ बड स्पष्ट अछि जे आमोसक मनोदशा सम्पूर्ण संसारक के ब्रह्मांडक न्यायक ऊपर आधारित रहनि। ओ परमेश्वर सँ राष्ट्रवादी भावनाक लऽ कऽ आगाँ बढ़ैत छथि और इसराइली राष्ट्रक सरल राष्ट्र सबसँ गप कऽ रहल छथि आर ओ तहन एहि बातक बाजैत छथि कि यौ सकल राष्ट्रक लोक परमेश्वर में मजबूत भऽ जाउ। संसारक सबसँ मजबूत राष्ट्रसँ ओ गप कऽ रहल छथि और ई बात स्वयं में ओहि कालक लेल बड गप छल, अर्थात बड पैघ गप छल। हमरा लोकनि जनैत छी जाहि कालमे आमोस ओतऽ के भविष्यवक्ता छलाह ओहि कालमे इसराइली राष्ट्र बड समृद्ध छलैक। कालांतरमे यह बात भविष्यवक्ता एसाया, यिर्मयाह एहि बातक लऽ कऽ आगाँ बढ़ल छलाह और दानियेल ओहि कालमे छलाह, ओ एहि बातक सेहो बाजने रहथि। मुदा ई सब भविष्यवक्ता के आब तारीख रहनि और प्रथम ओ राष्ट्रक लोकसँ प्रभुक न्याय के विषय पर गप कऽ रहल छलाह। एतद हमरा लोकनि देखैत छी कि परमेश्वर न्यायकर्ता छथि और न्याय करबाक हेतु एहि संसार में आयल रहथि। कालांतर में अहाँ बाजि सकलहुँ कि परमेश्वर न्याय करबाक लेल आयल रहथि। एहि बातक लऽ कऽ बहुत विद्वानों के मतांतरण छनि, मुदा लोक कहैत छथि आ हम सेहो एहि बातक मानैत छी कि परमेश्वर अंतिम न्याय करबाक लेल अपन एकलौता पुत्र प्रभु यीशु मसीह के एहि संसार में पठाबऽ पर छथि। तहन ओ दोसर राष्ट्रक न्यायक विषयमे कथा कऽ रहल छथि। आमोस एहि विधाक ठीक उलट विधाक प्रयोग कऽ रहल छथि। ओ प्रथम परमेश्वरक न्यायक विषयमे गप कऽ रहल छथिन आ तकरा बाद ओ सब पासक देशक ऊपरक विषयमे आ तकरा विषयमे बाजि रहल छथि कि अहूँ सभक न्याय हैत। परमेश्वरक न्यायक ऊपर ओ गप कऽ रहल छलाह आ बाजि रहल छलाह। आ जहन प्रथम बेर आमोस पहिल बेर एहि बातक बाजने रहथि, गप कयने रहथि वा गप कयने छलाह, एहि बातक ओ बजलाह कि परमेश्वर सीरिया आर कलिस्तीनक कनिरोबामे एदोम और अम्मोनक और मुआबक न्यायक करऽ जा रहल छथि, अर्थात एहि सबटा देशक न्याय परमेश्वरक हाथे ओहि कालमे होबयवला रहनि। ओ सब राजा के राजप्रासाद में भरल छलाह। ओ वास्तव में एकटा भीड़क संबोधन कऽ रहल छथि। दोसर गप में ओ भीड़क संबोधन कऽ रहल छलाह। ओ सब ओहि काल में बड़ आनंदित होइत छलाह जहन ओ सब हुनका सभक पापक ऊपर गप करैत छलाह आ प्रवचन दैत छलाह। ओ ई मानैत रहथि कि पापक ऊपर कथा जे ओ कऽ रहल छलाह हुनके सभक मात्र पाप नहि, मुदा आजुक युगमे एहन बहुत लोक छथि जे पाप कऽ रहल छथि मुदा हुनका सभक मोनमे पश्चाताप नहि छनि, आ जे बात लगभग 4000 बरख पूर्वमे भेल रहैक। आब जे अपन पापक विषयमे कहैत छथि ई बड्ड पछताबऽवला गप थिक। आमोस कूटनीतिक ऊपर प्रभागमे अर्थात एहि बातक ऊपर कोनो गप करबामे बहुत बेसी रुचि नहि राखैत छलखिन। ई हमरा लागैत अछि जे ओ प्रथम अपन राष्ट्रसँ बात कऽ रहल छलाह, एकटा बड़ स्पष्ट भाषी मनुखक जकाँ। एना तऽ ओ अपन देशक प्रचारक छलाह आ जाहिमे सम्पूर्ण भूमि पर ओ घुरि घुरि कऽ एहि बातक लेल इच्छा राखैत छलाह कि हम संकल्पित भऽ कऽ परमेश्वरक न्यायक विषयमे अपन लोकक बता देबैक। कालान्तरमे यैह बात कालजयी भऽ गेलैक आ लोक देखलाह कि जतेक बातक भविष्यवाणी आमोस कयने रहथि ओहिमे सँ बहुत बात हुनके कालमे पूर्ण भऽ गेलैक। ओ हमर न्यायमे छथि, एकटा महान प्रचारक छथि। आमोसक वचन। ओ तकोआक चरवाहामे सँ एक छलाह। ओ भूकम्पसँ 2 बरख पूर्व इस्राएलक विषयमे ई दर्शन देखलाह। ओहि कालमे उजियाह यहूदाके आर योआस ओतऽके अर्थात ओहि कालक राजमे छलाह जे इस्राएलक राज कहाबैत छलैक। एहि बातक अहाँ सत्यापन कऽ सकलहुँ आमोसक पोथी 1 अध्याय के पद 1 में। यरोबामक दिन में जे योआसक के पूत छलाह ओ इसराइलक राजा छलाह आ ओ रहैत यरोबाम द्वितीय आब जे हुनक अर्थात हुनक हुकुम के मानैत नहि छलखिन। भूकंप आबयसँ 2 बरख पूर्व पहिनहिए और एहि भूकंपक विषयमे जकरियाह सेहो अपन पोथीमे उल्लेख कयने छथि और एहि बातक जकरिया लगभग 200 बरख बाद एहि बातक संकलन कऽ के राखने छथि जे एहि बातक अनुसार ई भूकंप उजियाह के राजक कालमे आयल छलैक आ सम्पूर्णताक साथ एहिठाम एके बातक बतावल गेल छल कि परमेश्वरक न्यायक विषयमे ई चिन्ह थिक, अर्थात परमेश्वर एहि संसारक न्याय करऽ जा रहल छथि, एहि बातक के ओ एकटा चिन्ह मात्र छलैक। आ ठीक एहि कालमे होशे सेहो रहथि आर प्रथम भविष्यवक्तामे सँ एक छलाह आर ओ इसराइली राष्ट्रके उत्तरी देशक भविष्यवक्ता छलाह। एहि बातक हमरा लोकनि एहि पोथीके परिचयमे देखने छलहुँ हेँ। ओ बजलाह, यहोवा सिय्योन सँ गरजैत छथि और यरूशलेम सँ ओ अपन शब्द नाद करताह, चरवाहाक चारागाह विलाप करैत अछि और कार्मेलक चोटी भऽ गेलैक और ओतऽ जाइत अछि। एहि बातक अहाँ देख सकलहुँ हेँ आमोसक पोथी 1 अध्याय के पद 2 में। जँ अहाँक लग पवित्र बाइबिल अछि तकरा अहाँ पढ़ि कऽ सत्यापन कऽ सकैत छी। और ओ बजलाह, यहोवा सिय्योन सँ गर्जन करताह। ई भाषा बहुत बात में उत्तेजक और विचारात्मक अछि। अपन बहुत विधा में अहाँ बाजि सकै छी जे योएल सेहो एहि भाषा के प्रयोग कयने छलाह। ई बताबैत अछि कि सिंहनाद परमेश्वर कयने छलाह। विश्वास करू, आमोसक ई तरीका ध्यानक आकृष्ट करैत अछि। एकटा सशक्त माध्यम छनि आर एहि बातक राष्ट्रक ऊपर न्यायक विषयमे ओ गप कऽ रहल छथि, बाजि रहल छथि जे परमेश्वरक न्याय अबैया छैक। हमरा सबके परमेश्वरक न्यायक प्रति सजग रहबाक अछि, अर्थात जागल रहबाक अछि, आ नहि तऽ हुनक न्याय आबि जायत और अहाँ कतौक नहि रहब। और चरवाहाक झुंड दुख मनौताह और कार्मेलक ऊपरी हिस्सा और बेसी उज्जर भऽ जेतैक, किएक तऽ ओहि भूमि पर सुखाड़ और अकाल पड़ऽ बला छलैक, एकटा एहन अकाल जे समस्त राष्ट्रक प्रभावित कऽ देतैक। आ जहन हम इसराइलमे किछु कालक पहिने गेल छलहुँ हेँ तहन कार्मेलक ऊपर गेल छलहुँ हेँ, जतऽ हाफिया अवस्थित अछि। आ हम एहि बातक अनुभव कयलहुँ हेँ कि जे स्थान कतेक नीक और सुन्दर छलैक, आजुक दिनमे ओहिठाम बड़ नीक हरा भरा झाड़ पात अछि और फूल पाती अछि। शायद आमोसोके कालमे ई बड़ नीक स्थान रहैक, मुदा तहनो कोना कऽ बाजैत छथि जे महाकाल पड़तैक जे समस्त भूमिके सुन्दरताके नष्ट कऽ देतैक आर कार्मेल सुखी कऽ उज्जर भऽ जेतैक। दोसर गपमे कार्मेल सूखि कऽ उज्जर भऽ जेतैक। श्रोता मित्र, एहिठाम परमेश्वरक न्यायके दिस इशारा कयल गेल अछि। अहाँके जिंदगीमे जे अखन हरियाली अछि, जे हरा भरा अछि, जँ अहाँ परमेश्वरक बातक ऊपर चलनाइ बंद कऽ देबैक तऽ अहाँके जिंदगी सूखि जायत। सीरियाके दृष्टान्तक कारणे हमरा लोकनि देखैत छी जे हुनक न्याय होइत अछि, किएक तऽ सीरियाक लोक दुष्ट भऽ गेल छलाह। आब हमरा सब एहि प्रमाणक एकटा एहन भविष्यवाणी के विषय में देखै छी जे परमेश्वरक न्याय के विषय में कहैत अछि। आ ई न्याय ओहि राष्ट्र सभक ऊपर होइत जे राष्ट्र सब इसराइली राष्ट्रक लेल कलंक छलाह, आ ई राष्ट्र सब यरूशलेमक लगे पास में रहैक। एहिठाम प्रभुक बजनिहार आमोस संसारक एकटा नक्शा के बता रहल छथि। प्रभुक वचन एहिठाम पूर्णो नियम में सेहो एहि बातक कहैत अछि। आ जे ओ मात्र यहूदीय परमेश्वरक ने, मुदा ओ समस्त संपूर्ण संसारक के मनुख समाजक के परमेश्वर थिकाह। पुनः नियमक पोथी में एहि बातक संत पौलुस बड़ स्पष्टता में कहैत छथि। अर्थात जँ अहाँ एहि बातक देखबे तऽ पायब कि जाहि बातक पूर्ण नियम में बतायल गेल अछि वही बातक संत पौलुस अपन पोथी में बड़ स्पष्टताक साथ विहंगमताक साथ स्पष्ट कऽ देने छथि। राष्ट्र सभक न्याय ओ करताह। एना तऽ आजुक अनुग्रहक कालमे परमेश्वर यीशुक नामसँ लोकक अपन लगमे बजा रहल छथि, मुदा एकटा अर्थ ई छै जे लगावल जा सकैछ जे संसारक ऊपरसँ अपन न्यायक हाथ जँ ओ हटा नेने रहितैत तहन लोक आर बेसी अन्याय करतैत, मुदा परमेश्वरक हाथ, न्याय के भरल हाथ, सम्पूर्ण संसारक ऊपर नजर लगौने अछि। एखनो सम्पूर्ण संसारक राष्ट्रक न्याय करबाक लेल ओ पुनः आबि रहल छथि। आर आमोसक पोथी एहि दर्शनक, एहि सत्यक बड मजबूतीक साथ समर्थन करैत अछि। आ जे पहिल राष्ट्र अछि एहि श्रेणीमे छल ओ अपन सीरियाक, जकर राजधानी दमास्कस छलैक, ओतऽ एहि बातक बतेने छैक। परमेश्वर एना कहैत छथि, दमिश्कक तीन के कहेक हुनक 4 अपराधक कारणे हम हुनका बिनु दंड देने नहि छोड़बनि, किएक तऽ ओ लोहाक दाँत धर यंत्रक गिलादक धुना कयने छथि। एहि बातक अहाँ देख सकैत छी आमोसक पोथी 1 अध्याय के पद 3 में। हुनक 3 अपराधक के कहेक हम हुनक 4 अपराधक कारणे हुनका बिनु दंड देने नहि छोड़बनि। एना तऽ आमोस हुनक अपराधक की रहनि तकरा विषयमे बड स्पष्टताक साथ नहि बाजने छथि। ओ 3 आ 4 वा 5 बाजि कऽ एहि स्थानक बता रहल छथि कि ओ सब 3 नहि मुदा 4 अपराध कयने छथि। एहि दुआरे परमेश्वर हुनका बिनु दंड देने नहि छोड़तनि। अपराधक कारणे जे केओ अपराध करैत छथि तकरा नहि मानैत छथि तकरा छोड़बाक हेतु परमेश्वरक सन्मुखमे वाचा नहि बान्हैत छथि, हुनका माफी नहि भेटतनि। एकर दोसर अर्थ सेहो थिक। दोसर शब्दमे अहाँक अन्यायक घड़ा भरि गेल अछि आ सीरियाक ऊपर न्याय आबयसँ केओ अब रोकि नहि सकैछ, किएक तऽ ओ सब लोहाक दाँतदार हथियारसँ ओ सब गिलादक नष्ट कऽ देने रहैत। एहि महापाप सीरिया कयने छलाह आ तें एहि दुआरे परमेश्वरक न्याय हुनका ऊपर आबयवला रहैक। आर ओ दाँतदार हथियार अनाजक अलग अलग करैक मे प्रयोग होइत रहैक। आ ई विश्वास अछि जे ओहि धारदार हथियार मे सँ सब गिलादक लोकक मिटा देने रहैत। हमरा लोकनि एहि बातक इशारा देखैत छी दोसर राजाक पोथी 10 अध्याय आ तकर 32 पद में आ तकर 33 पद में। हमरा सब एहि बातक ओतौ पढ़ि कऽ सत्यापन कऽ सकलहुँ हेँ। ओहि काल में यहोवा इसराइलक सियानाक छाँटय लगलाह और हजाएल इसराइलक समस्त सियाना में हुनका हरौलथि अर्थात यरदन सँ लऽ कऽ पूर्व दिशा दिस गिलादक समस्त देश धरि आर गादी सभक, रूबेनी सभक और अनस्से सभक क्षेत्र, अर्थात आर्नेन नदीक घाटी में स्थित अरोएट नगर सँ लऽ कऽ गिलाद और बासान धरि। एहि बातक हमरा लोकनि देखै छी कि ओहि प्रक्षेत्र कतेक दूर छलैक आर कतेक दूर धरि लोग एहि तरहक विशुद्ध बात कऽ रहल छलाह। सीरिया एहि प्रजाति सभक विरुद्ध में आबि जाइत अछि आ हुनका सभक नष्ट कऽ दैत अछि। एहिठाम गिलादक अर्थ आमोसक नजरिमे की छनि? एक बेर आर ध्यान दियौक, एहिठाम गिलादक अर्थ आमोसोक नजरिमे की छनि? गिलाद यरदन नदीक पूर्वी कछार पर रहैक आर ई भूमि गलती समुद्रक कछार पर छल जतऽ रूबेन आर गाद प्रजातिक लोग रहैत आर ई मनस्सेक आधा प्रजातिक लोग यरदन नदीक उल्टा कछार पर रहैत। सीरिया ठीक उत्तरी सिराक दहिना कातमे अवस्थित छलैक आ ओ इसराइली प्रतिपक्षमे ठाढ़ भऽ गेल छलाह। ई एखनो सीरिया और इसराइलमे कहियो कहियो तू तू मे मे होइत रहैत छलैक आ ई भूमि पुरान ऐतिहासिक बातक स्मरण दिया दैत अछि। ओहि कालमे सीरिया परमेश्वरक लोकक विरुद्धमे भऽ गेल रहैत आ हुनका सभक बड़ आरामसँ पछाड़ि देने रहैत आ ओ कहैत छथि जे हम तऽ हुनक दुष्टताक लेल हुनका न्याय करऽ जा रहल छी। एहि दुआरे हम हजाएलक भवन पर आगिके पठायब आओर ओ बेन हददके गढ़क भस्म कऽ देतैक। एहि बातक हमरा लोकनि आमोसक पोथी 1 अध्याय के पद 4 में देखैत छी आ पद 5 सेहो एहि तरह किछु बातक कहैत अछि। हम दमिश्क क फाटक के बेड़ी के सेहो तोड़ि देब आर आबेनक घाटी में सँ हुनक रहऽवला के और बेत-एन में सँ हुनक राजदंडधारी सभक मिटा देबनि। एहि तरहे सीरियाक लोग बंदी भऽ कऽ क्रीक दिस जैताह, यहोवा के वाणी छनि। हजाएल ऊपर आगिके हम पठायब। ई राजा छलाह बेन हददक राजप्रसाद को नष्ट कऽ देबाक छनि। आ जँ अहाँ कहियो दमिश्क गेल होयब तऽ पायब जे एहि नगर अपन वास्तविक स्थान पर अखन अवस्थित नहि थिक। आ एहि बातक दावा कयल जाइत अछि जे ई संसारक सबसँ पुरान नगर अछि। मुदा ई नगर ओहि वास्तविक स्थानक लगपासमे एम्हर ओम्हर बहुत बेर भेल अछि आ एहि नगरमे ठीक आ वास्तविक स्थान पर बहुत बेर जावल गेल जा सकैछ। एहिठाम ई ओहिमे सँ एकटा अवसर छल आ लोक सपाट भूमि पर सँ एमानमे चलि गेलाह आ जँ अहाँ बेरूतसँ दमिश्क जायब तहन ओहि क्रममे अहाँ एकटा स्थान दऽ कऽ जायब जे बालाकक नामसँ जानल जाइत अछि आ बालाक सभानक पठारी प्रक्षेत्रमे अवस्थित अछि आ ओहि सबमे खंडहर एखनो छोड़ल अछि जे बड अद्भुत अछि। ओहि बातक गवाही दैत अछि कि परमेश्वर कोना कऽ अपन लोकसँ ओहिठाम अपन काज करौने रहैत। रोमी साम्राज्यक लोक ओहि प्रक्षेत्रमे उपनिवेश बनेबाक प्रयास कयने छलाह, किएक तऽ ओ प्रक्षेत्र बड आनन्ददायक रहैक, किएक तऽ मन्दिरक खण्डहर एहि बातक पवित्र कऽ चुकल अछि, एहि बातक बता चुकल अछि कि ओहिठाम मन्दिर छल। एहि बातक साबित एखनो होइत अछि, किएक तऽ ओहिठामक ऐतिहासिक खण्डहर एहि बातक एखनो गवाही दैत अछि। एहि नगरीके नष्ट कऽ देबल गेल रहैक। आब ओहि प्रक्षेत्रमे एखनो आबादी बड कम अछि। जँ अहाँ एखनो ओतऽ जायब तऽ पायब कि ओहिठाम एखन आबादी बड कम थिक। असीरिया लोक कीर धरि आ दासत्वमे जयताह। कीर शब्दक भूमि होइत अछि। ओ सब असरिया लोकक द्वारा दासत्वमे लऽ जावल जयताह। कीर असरिया के गणराज्य में एकटा प्रांत रहिक आ जँ अहाँ भौगोलिक ज्ञान राखैत छी तऽ एहि भौगोलिक प्रक्षेत्र में रहऽवला एहि बातक और स्पष्टता में बुझि सकैत छथि। अहाँ एना तऽ पवित्र बाइबिल पढ़ैत रहलहुँ हेँ, पढ़ैत रहैत छी, बड नीक बात अछि, मुदा भूगोलक जानकारी सेहो अहाँ पायब। अर्थात पवित्र बाइबिल में बहुत गंभीर भौगोलिक बातक जानकारी सेहो देवल गेल अछि। जाहि बातक वैज्ञानिक अखन खोज कऽ रहल छथि ओहि बातक पवित्र बाइबिल बड स्पष्टताक साथ एखनो बखान कऽ दैत अछि। अहाँ नहि तऽ एहन भूमिके विषयमे पढ़ि रहलहुँ हेँ जे कहियो नहि छल आ नहि एहन बातक विषयमे देख रहलहुँ हेँ जे अन्तरिक्षमे समाल गेल अछि। मुदा ओ एहिठाम एहि धरती पर अछि। एहि स्थानक विषयमे अहाँ पढ़ि रहलहुँ हेँ, जकर जानकारी अहाँके कहियो पहिने नहि छल आ नहि कोनो वैज्ञानिकक लग रहनि, मुदा पवित्र बाइबिल एहि बातक ज्ञान वैज्ञानिक सबके सेहो देलनि। एहिठाम ई बात तऽ सत्यक बताबैत अछि आ जहन पवित्र बाइबिल स्वर्गीय विषयमे कथा करैत अछि तहन ओ वास्तवमे एहि बातक वास्तविकतामे कहैत अछि, ई कोनो कल्पनाके गाथा नहि थिक। अर्थात स्वर्ग कोनो काल्पनिक स्थान वा कल्पनाक स्थान वा नीक मनक एहन कोनो व्याख्यान नहि थिक, ई वास्तविकतामे अछि। यहोवा एना बाजैत छथि, हम गाजाके 3 की मुदा हुनक 4 अपराधक कारणे हुनका दण्ड देने बिनु नहि छोड़बनि, किएक तऽ ओ सब लोकक बन्धुआइमे लऽ जाकऽ हुनका एदोमके सौंप देलाह। एहि द्वारा हम गाजाके छरदेवारीमे आगि लगायब और ओ तकर गढ़क भस्म कऽ देतिक। हम अरादेदमे सँ हुनक निवासीके और असलुकेनमे सँ हुनक राजदंडधारी सभक मिटा देब। हम एक्रोन पर हाथ उठायब और फिलिस्तीनक बचल लोकके नाश बा भस्म कऽ देबेक। प्रभु यहोवा के वाणी छनि। एहि बातक हमरा लोकनि आमोसक पोथीमे देखैत छी। जँ अहाँके लग पवित्र बाइबिल अछि तहन अहूँ 6 पदसँ लऽ कऽ 8 पदमे एहि बातक पढ़ि सकलहुँ हँ, सत्यापन कऽ सकलहुँ हँ। गाजाके एहि गलतीके लेल अर्थात पापक लेल ओ 3 बेर नहि मुदा 4 बेर कयने छलाह। परमेश्वर एहिठाम हुनका फरिया कऽ एहि बातक बाजि रहल छथि कि जँ अहाँ कोनो बातक लेल एहि तरह करब तब अहाँके माफी हम कहियो नहि करब, किएक तऽ ओ माफ करबाक लेल तैयार एहिठाम नहि भऽ रहल छथि। गाजा फलिस्तीनीक राजमे रहैक। फलिस्तीनी प्रतिपक्षमे न्याय एहि द्वारे जे ओ लोकक अर्थ अर्थात इसराइलीक दास बनाबै छलाह, किछु इसराइलीक लऽ कऽ हुनका सभक दास बना कऽ ओ बेच देने रहथि। ओ हुनका सभक एदोमक दासत्वमे बेच देने छलथि। ओहि कालमे ओ देखैत छी जे बहुत बात एहन भऽ गेल छलैक जे ओहिठाम भारी व्यापारी मंडल सब छलाह आ ओ सब सम्पूर्ण मध्य संसारमे वाणिज्य करै छलाह आ एहि कारणे परमेश्वर हुनका सभक न्याय करऽ जा रहल छथि। आब ई बात तऽ बड रुचिकर लागैत अछि। अखनो धरि ओहि प्रक्षेत्रमे सीमानाक विषयमे बड पक्का पक्की नहि बताओल जा सकैछ। ओ तऽ अरबी क्षेत्र अछि जे अखन इजरायलीके नियंत्रणमे छनि। इजरायलीके वास्तवमे ओहि सीमानाके लऽ कऽ बड समस्या छनि। आजुक युगमे एदोदमे लेल अधोकक बड पैघ स्वरूपमे अछि और ओहिठाम एहि बातक अहाँ देख सकै छी जे नव बन्दरगाह ओतऽ बनाओल गेल अछि। एतय तऽ हमरा लोकनि देखै छी कि परमेश्वर सबठाम ओहि बातक लऽ कऽ जा रहल छथि। ई तऽ हाफियोमे सँ बेसी महत्वपूर्ण स्थान बनि गेल अछि। हमर हिसाबमे तऽ ई हाफियामे बेसी सही स्थान पर अवस्थित अछि। न्यायोक पोथी तकर 16 अध्यायमे एहि बातक बड आसानीसँ देखल जा सकै छै आर एहि सबटा स्थान पर परमेश्वरक न्याय आबैत अछि। ओ कहैत छथि जे हम तऽ गाजाके छहर देवारी पर अपन आगिके पठायब, आब तो आगि ओहि स्थानक नष्ट कऽ देतिक। आर ई इतिहासक अनुसार हिजकियाक स्थान छल। दोसर राजाक पोथी 18 अध्याय तकर 8 पदमे एहि बातक बखान भेटैत अछि। रिकॉर्ड बताबैत अछि जे हिजकिया कोनाक ओहि खास प्रक्षेत्रक नष्ट कऽ देने रहथि। भविष्यवाणीक पूरा भेनाइ एहि बातक पूरा कऽ दैत अछि और अध्यायक अध्ययनके आर बेसी रुचिकर कऽ दैत अछि आ बाँकी भविष्यवाणीके परमेश्वर भविष्यमे पूरा करऽ जा रहल छथि। एतद हमरा लोकनि देखै छी कि परमेश्वर अपन लोकक संगे काज कऽ रहल छथिन। यहोवा बड रुचिकर बातक लग हमरा लोकनिके सिखा रहल छथि। अब हमरा विदा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होके हमर बेरा भऽ गेल। दोसर दिन पुनः दोसर कार्यक्रममे अहाँसँ भेंट हैत। ताबे देर प्रभुक नाम हुनक आशीष अहाँक जिंदगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।